बड़की मम्मी पर गेल है बकने रलजिया। ये ये नहीं सुना पलिया ये। कथी ने सुना पेलही? धोखा से बजा गेलै। नहीं गए, हमरा इहे बात सही बुझाई। नहीं ये। नहीं। तो फंसा दे तो मार खिए तो आ अपना कहूँ सबके। बच्चा हैक दी तू तब तब कहते ना हाँ बड़की मम्मी पर गेल है। नहीं ये। बैठ हैया, बैठ बैठ। तो गई एकरा से बातें नहीं कर। सही बात कहै छियौ। एकरा से बात करबे मार खिया देतो है। सास ससुर घर में हो कि नहीं हो? के? सास ससुर। सास ससुर? हाँ। हमर सास गेल है नैहरा। हाँ। आ ससुर गेल है ससुरा। बुझी है यहाँ यहाँ कन्या बहुरिया अकेले घर में रहतो, बुढ़वा बुढ़िया के भगा का कहे हे घर आनंदी घर सास नहीं है ननदी खूब खाऊं रे खाऊं। यहाँ के मरद अब ये डंटा लऽ के कहल हे काठ के माला घर ससुर नहीं है साला खूब धुमकाऊं रे धुमकाऊं। मारते मारते तो हड्डी गला देने। एगो बात कह, कथी? कोनो मरद मानो घर में हो कि नहीं हो? आ ये मरद? क्या my गे, ये हमरा घर में जे मरद है। हाँ। से मरद है। हेलो। जा त केकरा घर के मरद मरद नहीं रहे है। ये यहाँ तो हमर बात नहीं पकड़लिया। अरे धोछिया ये बात पकड़ा वाला नहीं है, समझा वाला तो कह ना। जेहन मरद हमरा घर में है हाँ। तेहन तो हम बापो जिंदगी में नहीं होबे देखने। गए केहन मरद है एकरा घर में? गए, बोला ना बोला ना। ये बोला तू। हाँ। ये की कहूँ यहाँ के, ये हमरा घर में जे मरद है। हाँ। से मरद है मरद। ये त केकरा घर के मरद बरद रहे है बरद कल कहीं के। ये पिता गेलिए? नहीं, हंसी खुशी कहलियो, बोला ना ओकरा। ये यहाँ के खुशी हमरा बड़े निक लगे है। सेनुरा ले। तो वहन टोन नहीं छोड़, हमरा आगि निकलैया। आगि निकली हो, चल पहले घर तू। बोला बोला दू। हाँ बोला। ये रुकू बोला दै छी। मर्दे मानुख से बात कर, मर्दा मान। ये बेलवा के पापा छियै। बेलवा? आ गया 700 रे बजे हो गए। ये बेलवा के पापा छियै ये। जाबा दई मरद तो तो पूरे माछ उखाड़ ले। हाँ। के तो या कत चलि गेलै। ये बेलवा के पापा छियै ये। हाँ ये बेलवा के काकी। ये कत छियै? या या त। आय? ये। आ गया गाय मरद कहै छलिया। हाँ ये ई हमरा घर के मरद है। गई दैया गए गई मौगी कते जुआइल मरद के घर में रखने गए। हट हट। हाँ। ये ओतबे नहीं, एकर बॉडी आ सिक्स पैक सब देखियौ ना। गे सखी। हाँ। गे गन के पाँचे बिता हो। बहुते भऽ गेल, हम तऽ कहलियै 1.5 ठुठुर होते। एनिया बता कहा ना कनिका बॉडी देखाबऽ तऽ धिया पुता जकाँ लगै छै। गे my गे my बाप रे। गे दीदी गे बुझाइ है केना जेना मकई के दाना ने बंगरिया जाइ है। एगो बात कहता कहा ना ओकरा तऽ कहले नहीं भेलै। हमरा घर में जेहन मरद रहतै कहती हमरा घर के मरद। हाँ मरद ही तब बुझ जीते सब जब बंठा है। एगो बात कहता कहा ना तो ही छह घर के मरद? नहीं एकटा तू ही छह। ए गई वो लगा का बोची गए। एकरा घर में सब एके रंग बजी है। सही बात कहै छ, तू ही टा मरद छ। हाँ हाँ हम ही छियै। मतलब बेलवा के पापा, तोहर बेटा के नाम है बेलवा? हाँ। आई हो वो सुंदर के कन्या तोरे है? नहीं तोहर है। हमर कैला रहते ई सरधुआ के रहते। देखै छी कहै छै तोहर है त नहीं तोरे है, ओकरो देखे? विश्वास नहीं। ओकर भौजाई तोरा फंसबे हो आ तू हमरा नहीं फंसा के दै छियो। सही बात कहै छिया, ओ बच्चा तोरे है। त की तोहर बुझाय है? गमाय गए अहाँके एकर जनमल बच्चा है। गोर लगै छै हे दुर्गा मैया, हे दुर्गा मैया बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दिहा। कैला? मतार पर जते 5 हाथ के रहते। त बाप पर जते 3 हाथ के रहते। है बाप पर जे जेतै तऽ पूरे बाजार में सबके ठेस लगतै धिया पुता के। लगतै ठेस ओकरा सबके, दिक्कत बुझाइ हम तोरा। दिक्कत नहीं, 5 हाथ के है ना तऽ बढ़ि जेतै। आइ हो। हाँ। अपने लगी छा नेरी। हाँ। आ बहू कहने छा बनेरी, केना तालमेल बनी हो? तोरा कहा के जरूरी छलौ? आँय, सब तऽ देखै है। ये हाँ। हमरा पर चल जेती तऽ ठीक रहतै। गई, तोरा पर कैला जेती गए? तो बैठ ना, सब है घर में नमूना पीस सब है। बैठे या। हाँ हाँ। हम सब पमरिया छी, बुझला? पमरिया? यह जना बाप जिंदगी नहीं देखने रह। सही में नहीं देखने छी। ए सुना ना। हाँ। बधैया लिया आयल छियो। बधैया? हाँ, तोहर बच्चा भेलो ना? हाँ। त एगो बात कहता, तोहर भौजाई सही में नहिरा जाय है कि नहीं जाय है? बच जेतै तब न जेतै। वाले अगर बोलैबे ना कर रहे सुखलहिया के, तब ना कहिए एकर भौजाई सब एहने एहने के भौजाई कहे है। अरे हम ना नदिया बोलबै मोरी बालमा। हम ना नदिया बोलबै मोरे बालमा। हम ना नदिया बोलबै मोरी बालमा। अरे हम ना नदिया बोलबै मोरे बालमा। हम ना सुखलहिया बोलबै मोरी बालमा। अरे हम ना सुखलहिया बोलबै मोरे बालमा। हम ना पुत चुरकी बोलबै मोरी बालमा। अरे हम ना पुत चुरकी बोलबै मोरे बालमा। क्या सखी? हाँ सखी। अपना कहता है अब बेनीपट्टी बाजार से आदि गुड़ मंगवायब। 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 गगरिन बोलायब नायर कटवायब। गगरिन बोलायब नायर कटवायब। गगरिन बोलायब नायर कटवायब। गगरिन बोलायब नायर कटवायब। ये हाँ। एकर बौआ छलैया कहैत कथी कोरा में सुना। कथी? जते लुटेब ह ना तते बच्चा के आशीर्वाद मिलता। तोहर बच्चा कोरा ने कहै छलैया कथी नहीं बुझल है? कहै छलै एकर बच्चा आ बाबा वाला साइकिल ले। साइकिल ले, साइकिल ले। बाबा वाला साइकिल ले। साइकिल ले, साइकिल ले। दादी वाला हौसली ले। हौसली ले, हौसली ले। पूरा बके पारी ले। पारी ले, पारी ले। मम्मी वाला झुमका ले। झुमका ले, झुमका ले। चाचा वाला पॉइंट ले। पॉइंट ले, पॉइंट ले। दीदी वाला घड़ी ले। घड़ी ले, घड़ी ले। ए वो सब लाइव का धर। ये हाँ। आ हमरा दिया कथी कहलक लेबै? कहलक खटाम से सन मुँह नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। कोन छलैया बाप बाप डिरियाइ छलैया? ये एकटा बात पूछू के? आ ये अहाँ हमर बड़ाई कर छी कि बुराई कर छियै? क्या बड़ाई करे छियै? हाँ बैठ तो खाली ढौआ कौड़ी ला बैठ। ढौआ कौड़ी? हाँ। ये यहाँ पैसा लगेला झाँकै छी? अगर तो पैसा ला ने झाँकू तब। पहिने हम हाँ। बौआ के बाबा से भेंटबै छियै तऽ आउ। गे कतऽ है बाबा गे? हे हाँ। एहि बीचे बीचे जते जे बैसल हबा ने हाँ। से सब हमर ससुर है। गई दैया गई, एकरा सास के धन्यवाद दै जाय जाय। ई सत्ता सोरे ससुर रखने है देखी। आ ये ओतबे नहि। हाँ। आ ई जते लड़का जे देखै छियै खार भेल। हाँ। से सब हमर देवर आ भैंसुर है। गए गे बड़ समंगर है, कहाँ कोई एलौ 5 रुपया लक? गे my गे नहि देतै नहि। हाँ। तऽ हम गाँव में ढुके गरियेबै। तोरा गरियाबा के जरूरी नहीं। ये खटम से सब मुँह लक जकरा घरे जेबही ओ बेहोश भ जेतै। हाँ। ये वह देखी बौआ के चाचा लक एलै। हाँ चलो धन्यवाद। ये हाँ। तोय दुआरे बुझा हम गाँव में जाइत रहे छी नहीं। हाँ। तो लोग सब घर से बाहर नहीं निकले है। वही दुआरे मरऽ के डर है सबके। बैठ तो बैठ। हे मरद एनी आबा। हम छियै ग पकड़ ना, हम छियै पमरिया छी ना, हम सोहर कहै छी आ तू सबटा झाड़ि झाड़ि कऽ दऽ दहेज लाबा। ये देखलियै या बौआ के बाबा देलकै या। गय दैया गय बड़ी विशाल बाबा हो गए। हाँ ये खाते पीते घर के है। दूर जो जकर ससुर ओहन रहते हाथी सन के से चुट्टी सन के पुतोह के रखते गए। हाँ हाँ गै, कते सुंदर कनिया है गै। गै बाप माता केना गर्दन में छुरी लगा के मटकूरी से बियाह कऽ देलकै। हैं होतै ले गै दैया गै। हाँ एकता में गाओ री हो आंगिया के पापर दोसर गर्भ में रहई रे। दोसर गर्भ में रहे रे। लाला नारे ते सारा में पिया तेरे दुलारी रे दरदिया कहे रे करे। लाला नार सारा में पिया के रे दुलारी रे दरदिया आ रहे वे कर रे। देखियो आइ काल्हि के जमाना पहिलका जमाना अखन की है, पुरनका जमाना के साउस है आ नया जमाना के पुतोहु है। आइ काल्हि सुनबे करै छियै लोक के देह में धिया पुता प्रवेश करते देरी डॉक्टर से चेक करबऽ पड़ै है 9 महीना तक। आ पहिले जमाना में चेक नहीं करबऽ पड़ै छलैए, कैला तऽ खाद पानि के ओते अन्न पानि खेबे नहि करै छलैए। तऽ पुतहुआ के जखन होनहारी समय होइ है तऽ बुढ़िया के कहै है ये माय ये ला चलू ना बेनिया पट्टी बाजार पर कोनो डॉक्टरे से चेक करा दू ना। तऽ बुढ़िया के कहै गै बाप घर से दहेज लऽ के आयल छै टका आँय ये के गो धिया पुता में तोरा चेक करा दिया। हमरा सबके देख 5 5 6 6 गो भेल है धिया पुता, कोनो डॉक्टर वैद्य नहीं लगली। भरल पेट बच्चा रहै छला, माथा पर गौछल धान के बोझा चलै छलैया। जखने दुख उठल गेली घर अपने मने भऽ जाइ छलैया। धिया पुता हो वहिना दर्द करियो घर ने बैठ चलि जाइ। ओनी सब नने दबे कहला गे माय गे काम कर चलते घघी कनिया ठुनकै हो तऽ छोड़ि दही ना दुनू दुनू दिस सुतऽ चलि जाइ। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो कोबारा घारा रे। सासु मोर सुता लभना सघारा नाना दोबार घर रे। लाला नारे मोरा पिया सूता ला मंदिर घर के करा हम जगाए बहे। लाला नार मोरा पिया सुता रमन घर के करा हम जगाए बरे। सब सब दिन सुता चलि जाइ। जकरा धिया पुता भेल है तऽ सब बुझै है जे बच्चा के दुख केहन होइ है। वएह दुख के बदला बूढ़ो बूढ़ तक जे बड़ दुख कऽ के बच्चा के जन्म देने छै बेचारी के वेदन अबै गेल। आए कबेर गेला ओ भना सघारा दोसा राके बरिया पीटी रे। एक बेर गेला उभना सघारा दोसा राके बरिया पीटे रे। लाला नारे ते सारा देखे लहू अपान घर लाई का जनम भेल रे। लाला नार ते सारा में गेला तू अपना घर लाई का जनम भेल रे। आब देखियौ हमर अहाँके कूटनीति जे कहै छियै से कूटनीति बेटा बेटी में फरक राखऽ वाला के जब बिहार सरकार कहै है कथी, जहिया हम बिहार अबै छी तऽ कोनो चौक चौराहा पर देखबै बोर्ड टांगल जब बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। की सरकार छै कि नहि छै? बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। जब बेटी के देखे का जब मुँह लटका लेबी तो बेटी बचतै। बेटी जब होतै तऽ बुढ़िया रहतौ एना कऽ कऽ घोघ मुँह फुला कऽ बैठ कहबी ये काकी कथी भेला कनिया के, तऽ कहत कहते दूर छोड़ा झंझट नहीं को पूछा। ये कथी भेला पुतहुआ के, तऽ कहते कथी कहियो कनिया हे 60,000 रुपया हॉस्पिटल में लागल, हमर सोना सन के बेटा 1 बोतल खून देलकै। हाँ तऽ पुतहुआ के कथी भेल? तऽ कहै तऽ छियौ, ढेंग सन के छौरी घर में पड़ल है, ओकरा कुछो नहि भेलै से कहै। आ पोता जे है तऽ हल्ला करत, ये खपरपुरा वाली हे, अहीं के कहै छी, कोयला खोवाली के कहि देबै आ जमे गोरा जाओ छठिहार पूजतै, आदि मीठा सब खा कऽ जा, एना कहै छी। तऽ देखियौ जखन पोता होइ है तखन आ सासु मोरा उठा हसैता घरा नाना दो बधैया मांगई रे। सासु मोरा उठा हसैता घरा नाना दो बधैया मांगई रे। लाला नारे मोरा पिया उठा लचहायती मोहर बालुतायल रे। लाला नारे मोरा पिया उठा लचहाय मोहर बालुतायल